जितेंद्र जोशीला मैथिली कॉमेडी। सार के घर में बैठल बैठल बोर हो रहल छी। वो सार के फोन नहीं आ रहले, कखन फोन करते जतिये घूमे ले नाश्ता पानी करे ले। सार के जाय छी हम इने से। हाँ, अरे कतऽ छी रे? हम कते देर से तोर फोन के इंतजार कर रहलियो। अरे हमहूँ तो इंतजार कर रहलियो। हाँ तो चल ना, शाम पड़ गेले यार, नाश्ता पानी नहीं चलबी? हैं चल घूमे ले चलबे। हाँ ठीके छे, जल्दी जल्दी जा। ठीक है, जा रहलियो। हाँ चप्पल कन्ने चल गेली? ई चप्पल भी ना कन्ने। हैं हैं सार के चप्पल तोरा पिनबे नहीं करबो। ई चप्पल किया हाथ में लेने छी? काल्हे चप्पल कीन के आनले छियै, पुरान भए जतियै तब। अरे हम तऽ दोकान वाला से चप्पल कीन के दोकाने वाला के दे दै छियै। की झूठ मूठ के अपन पास आदमी खिया उया जेतौ तब। हम पैसा बचबै में नंबर 1 छियै, बुझै छी? अरे हम तऽ की करै छियै जानै छियै? हमर मौगी जब कहै छै कि चलो बाहर घुमै ले, हम अकल्ले चलि जाइ छियै, अकल्ले घुमि के खा पी के घर चलि आबै छियै, आधा पैसा बचि जाइ छै। इएह कोन गप छियै रे? हम बतबै छियौ, जानै छी? हमर मौगी जब कहै छै ने कि चलो आइ होटल में खाना खिया दिहो आ फिल्म उलिम घुरा दिहो, हम की करै छियै, हम अपन दोस्त के साथ में भेज दै छियै, बचि गेलै ने पूरा पैसा। अरे हम तऽ कहै छियौ कि नाश्ता उस्ता नहि कए कऽ चल चुपचाप घर, बुझली? आ वर्षा उर्षा पड़े वाला छै, ठीक ने? आ कपड़ा उपड़ा गंदा भए जेतौ तऽ फेर सरफ में पैसा लागि जेतौ खींचै ले। हैं ठीके छै, चल घर। हाँ ठीके कहली। आ ठीक छै, आ नाश्ता उस्ता किया लए करबै, आ चल घर चलि जाइ छियै, इहो पैसा बचि जेतै। हैं हाँ चल चल ठीक छै। भने सार चलि गेलै, आब हमे जाइ छियै आ नाश्ता मंगा लेबै आ अकेले अकेले खा लेबै। बचि गेलै ने पूरा पैसा। हैं ने?